मखना, सुन सुन। चखना काका। हाँ। अरे कहिया एला विदेश से रे? बड़ी हैंडसम लगे हारे। लगैये ने। हाँ। 4 दिन भऽ गेलै एला हमरा, बुझलह? जे भेले से भेले, या या बहुत दिन पर एला, बैठ। आहा, सुन, तू बड़ छ, तू बैस न कुर्सी पर। अरे हमरा आरके तऽ छियै खड़ो रहबै 2 घंटा अरे चलतै। तू बाहर से कमा के एला है ना, या न बैठ ना। की भेलै बाहर से लिए तऽ? चकना के तू बैठ, बुझलह? हे मखना, हम से नहीं कहै छियो, बात बुझने, या न बैठ न, ठंडा ले ना। इएह बात हमरा तोहर कखनो कखनो अनप्रिय लागि जाइए। अरे तू जेठ छ, तू नमहर छ, तू बैठ, कुर्सी पर बैठ। अरे हम तो सब दिन बैठते छियै, तू कहियो काल एला या बाहर से एला, कनी बैठ। मूड नहि गड़बाब हमरा। तऽ 3 बेर कहि देलियै कि बैठ। तू बैठ, ए बैठ ना। फेर उठ गया, बासी दिन पे एला बुआ, बैठ ना। काका, तू नमहर से, तू बैठ आराम, कुछ गप सप कर, बैठ बैठ। तोरा कहै छै बैठ ना, तोरा कहै छै बैठ ना। तू नी तू नमहर छ, तू बैठ ना, हमरा तू क्या बैठ ना। बैठ ना बुआ, बैठ ना। बैठबै कुर्सी पर। हाँ, हम नहीं बैठबै। ना, हम नहि बैठबै। कहै छ तखनी से तोरा बैठे ने कुर्सी, कुर्सी, कुर्सी। की भेट, की भेट? मार दिया, मार दिया। से तोरा हम तेल लगाबै छियौ बुआ, बैठ रहो, बैठ रहो, बैठ। तोरा बुझाइयो सनी देवल वाला 7 किलो वाला फैट नहीं लगल छलो हँ। तू कतबो आ, मारबा तोरा तऽ मारि लेबै, तोरे पड़तौ। ना, ना। कथी के लड़ाई करे छी रौ? ई देखियौ, ई छै आम गाछ हो गेलै। ई छियै काका। हम तऽ 4 दिन भेलै हम विदेश से एलहुँ हँ। हाँ, तऽ मालूम है। आबिते आबिते हम एतऽ एलहुँ, हमरा की कहैया कि कुर्सी पर बैठ रह। ई बड़ छै, ई बैठते कुर्सी पर कि हम बैठू? अरे बैठ न। मुंह फाड़ि देबऽ खनिये पड़ि तऽ। कतबो मारबी तऽ तोरे बैठे पड़तौ। देखियौ कते गलत बात बजै छै। सर, कुर्सी के झगड़ा है? कनी घूम तो देखावे छी कुर्सी कहाँ है। नहीं तो नहीं तो सार नहीं तो कुर्सी का झगड़ा करे है। तू बैठ, तू बैठ। अरे कोई नहीं बैठ, हम छिए ना बैठेला सार। बैठ ना।